गाछ भऽ गेल है अल्लू सबमे। खाइते खाइते मुँह दुखा जाइ है अल्लूके तरकारी, एको रत्ती निमन नहि लगे है। कऽ अपना तऽ खा ले कतहु जा जाके, तऽ कथी करू? मौगी कुछो खाउते, फरके नहि पड़े कुछो के। गई दैया है कतऽ? कतऽ? हाँ। ससुरारि जाइ छियै। कैला? कैला बहू के देखेला। दुए दिन पर कथी ससुरारि आ में? दुए दिन पर काम है तऽ जाइ छियै। अहाँके बड काम रहे हवा ओतऽ। के तोरे बहिन हमरा फोन करके बजल कि ओकरा कोनो इमरजेंसी भ गेलै। हमर बहिन हमरा फोन न करलक, अहाँके बड फोन तोरा से ओहि न तो जली हूँ तोहर बहिन, तोरा बहिन के तोहर थुथरे न सोहाई हो। कैला हमर थुथना सड़ गेलै से? से बात अपना बहिन से पूछ के न सड़ गेलू कि बढ़िया हो से बात। हमर बहिन है कि कसाई है कि जान गेलै, मर्दावा ला कैला फोन करे है? अब से तो अपना बहिन से पूछ कि मर्दावा से कोन काम हो। नहीं हेतै जेनाइ। आ एके फाइट मारबू तो मुँहे टेढ़ कऽ देबू। अपने मने मारबै। तऽ तोरा से पूछ के मारियौ। कथी? तऽ ले भेलौ कि ना? पोरही बागन के हाथ में बज्जर खसि पड़तौ, हमरा मारबी तऽ एकदम कुछ आनि के नहीं दे कहै छै तऽ मारे कन छोड़ि दै छियै हमहूँ। गजरी आज जे उ चलि एलौ ने तऽ तोरा बढ़िएँ से बना देबू हम। नहीं बाबू, हम पूछै छियै, जब हम सब नहीं ओकरा लग फोन करै छी तऽ ई केना गाड़ी भऽ के फोन कऽ देलकै या? नहीं के हो छै तो तो के ओकरा फोन करै छी? हम नहि फोन कयने छलियै, उएह भोरमे फोन कयने छलियै तऽ हमरा बजा गेलो धोखा से जे हमरा घरे मांस बने वाला है। हाँ बजा गेलियै कहाँ दिन आये, एते बजैत लाजो नहीं लगलै? जब हम सब ओकरा नहीं फोन करऽ चाहै छियै तऽ अहाँ केना कऽ देलियै? ये भौजी, अहाँके कते बेर कहू, हम नहि फोन करलियै, ओने से फोन कयने छलियै आ पुछलकै कथी कथी खैला, तऽ हम कहलियै अभी नहि खैलियै से हमर बाबू गेली मांस आने। चुप, बाबू बाबू करी हवा माउस लाबऽ गेल। एक तऽ अपना बेटी के ओहि सार के घर में बियाह कऽ के फंसि गेलै, हमर कपार रहि जरल। कथी भेलैया? कथी भेलैया? पूछू ना अपना दुलरी बहिन के जब कोन राय काज कैले हवा। कथी भेल गे? हम नहि कथू कहलियै, जीजा छली फोन कऽ देने। तऽ फोन कऽ देने तऽ की भऽ गेलै? कहि देलक जे हमरा घर में खस्सी के मांस बनी आब हूँ र। अरे बाप रे बाप, उ सार तऽ राक्षस है और तैया पूरा खा देते अकेले। अगर जे माउस के पीस में से एकोटा पीस हड्डियो जे खेलको ना तऽ तोरा कपार फोड़बै छौरी हम। हां, सबे कोई हमरे पर लगा ना, अभी काल भऽ गेल छियो। हे हल्ला चिल्ला से नहीं होती भौजी, की करू? हाली हाली बनाओ और इस सार के आवे से पहले सब गोरा सफा चट कर दै अहाँके छी। विश्वास होय, ओ जखने फोन में सुनल की होय जे हमरा ससुराल में मांस बनिया, तखने उ हिन देल की होय। उ आबै- जखने बनती बनती ताले उ घर में रहती पहुंच गल। तू बनाब कन्या, तू ना होई बनाब। तऽ गेट में ताला मार दिए। रे मेन गेट लगा के रख। हाँ। तो मेन गेट लगा के रख। उ सार सोन खन के चलि अती, केना करू? जल्दी जल्दी बनाओ खा ले। अच्छा बना बना, जल्दी बना। तोले हम तनका आबै छी, मोबाइल में काम हबो। बड़ लेकिन जार लगे नहीं है। हाँ, यहाँ तो स्वेटर नहीं छै पहनने ते में। तो ये नहलिए भकर भकर त कथी? आ सब दिन जा, ठंड जा। फेर नेजमान चलि एलै, बैठू ना। अरे बा आइए ससुराल है तऽ नहीं आओ। आइए नेमहान, 4-5 दिन पर आबै छै, गाँव में नहीं मन लगैया। केना यहाँ बुझै छी कि हमरा गाँव में नहीं मन लगैया? मतलब एक बात कहू तऽ अहाँके घरवाला न जाइए ससुराल तऽ कहै छी ई बात? हमर घर वाला 1 महीना पर 2 महीना पर जाए है कि खाना खुराक की सठि गेल हब। आ देखू देखू, आब जाइ छै रिश्ता में मजाक करे वाला लागत तऽ अहाँ जे मन हो से कहि देब तऽ हम बर्दाश्त कऽ लेब। आए बर्दाश्त कऽ लेबी तऽ की भऽ जायत? जा मुताई ना मुताई ना मौका छप मुत गेल हक बिछौना पर। अच्छा, ई कनि बेसी मजाक नहि कऽ देलक? हाँ ये नेमहान सही कहैया, मुताई ना मुताई ना मौका। ये मुताई ने मुताई ने मौके जेकरा सबके हम सब तऽ नहाय नहि बा ओ छियौ। बा ओ यहाँ सबके देह पदाई ने पदाई ने मकैया। दूर भाग आई, अभी ते नहा के आइबे केले, देखियो ना मोर भिजले। आ यहाँ नहा के एली त नहीं हगली पतली, आ हम ओते दूर से एली त मुतते एली ना। यहाँ से बड़ चिकन छी नहीं आ मजाक करे वाला छी के मतलब कथी? अहाँ जे हम मजाक कर देबू उहे हम बर्दाश्त कर लेब। तोरा मजाक लगे छै, हम तऽ सीरियस में तोरा कहै छियौ। तोरी दीदी के सेन लाइट काटू। नहीं नहीं हम एना करा खींचा खींचबो खोलियो हम पैर। नहि खिचबै, ना ना ई खोलियो खिचतै पैर। तऽ। हाय नेमहान ओना केला बाजै छी? तो यहाँ जे मन होते से मजाक करती साली, एकर मतलब कथी? हमरा माथा पर चढ़ के तांडव करत। माथा पर अहाँके चढ़ऽ वाला तऽ रात चाहे रोज। दे अहाँ सबसे बात नहीं करबे, जाइ छी हम साली घरे। जाओ। जा ना तऽ तोरा के कहै छै हमरा सब जरे बात ये करै ला? नंदनी, आँय? 4 दिन पर केना चलि अबे है? ये कथू के लोभ है ओते चलि आबैत। हाँ से। कनिया एकरा मुरही दऽ देलकै आ हमरा मुरहियो नहि देलकै, जल्दी लाबऽ ने। बुढ़बा हमरा माछ देबे ने करके मुड़ी मुड़ी चिचियाई। बाप रे, ई साफ तब नुकावा गेलै। धर कनिया, धर घर में। कथी भेला? ये मुरही तो धर ना घर में। घर में तऽ ए, चल ले लाओ। कतऽ देखली यौ? आ गेलै। आ गेलौ। आ आ आ गेल। चुप नहीं बेसी बात आब दियौ। कभी कुत्ता खा गेलै। हाँ, ई ठीक कभी है। नहीं छलै राइ। जा बाबू, गोर लगै छी। ए, खुश रह, खुश रह। खुशी रह, खुशी रह। जीजा। हाँ हाँ, खुशी रह। रे, कुर्सी उर्सी दही ना। तो नहीं चकेला, कथी भेलिया? सब मांस कुत्ता खा गेलै। बैठू नजमान, बैठू। तोरी के कहै छै सब माउस कुत्ता खा गेलै। एना करै छी ने, कहै छी दोसर मंगा लेबे के, हमहूँ खाइए के चलि जायब, जो आरो बेसी है। ए, तऽ एना कर ने दू तोरी के, तऽ कथी लागी मौसे लागी कनै छा? जा चौक पर एगो ताजा माउस जाइ छै हड्डी वाला, लऽ के आबा, हमहूँ खाइए के निकलि जायब। चुप सार, जितने कहै छी तितने बूझ, ज्यादा नहीं बूझ सार। अब लभेगा न किन के बाजार से। चुप चुप। मेहमान, कथी एते जार में जैते माछ मछली लाबऽ लागी? आब छोड़े दियौ, नहीं है सुखरा, छोड़ दियौ। जाइ छी दाले भात बना दियला। आलू दम जे कह देबी तऽ सबसे बढ़िया की जीजा? दू तोरी के, जार में आलू दम नहीं चमसगर लगै छी खाइ। बैठू ना मेहमान, हम बना दै छी कुछो नाश्ता पानी यहाँ लागी कि ने। रे, नजमान के खिया के पठे, हम आबै छी चौक दिशा सुनू से। ना, सुनू ना, नाश्ता पानी रोकि दियौ, छोड़ि दियौ। कैला? अब खाइ के माउस कहै छी नाश्ता पानी, तऽ नाश्ता पानी न खाइ के मन करिए। ए, खाना के व्यवस्था कर देते। हाँ, तो खाना खाइए के वही दुआरे कहली, जाओ ना चौक पर, जाओ ना सुकरा अपने हाथे। जइयो ये, जइयो, सुखराइन दियौ। ये की कर, जीजा से ढौआ ल के जो न माउस लाइब लिए। जीजा, जीजा, ढौआ। ए तेरी के, खोल के कहो न जीजा से ढौआ लऽ के बाजार जाय के माउस लाबे के। एमे कोनो भारी बात नहीं, हम दै छियो, बुझलो है ना? लेकिन एमे एगो समस्या हो। हमर काका के बेटा गेलै ससुरार ना, तऽ एहने तोरे जकाँ ओकर छोटका सार गेलै चौक पर पैसा लऽ के जीजा के, आ उमर से जाबू तऽ ओकरा कुत्ता काटि लेलकी, बुझलो? हमरा घर देवता के न चल छी, घर देवता हमर बड़ खिसिया है। लेवा तला, नहीं कोनो बात, ला ला ला। ना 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 ना। ना ना, ला ना, ला ना। रह दियो नजमान, तू रह दियो। तोरी के, जाना है हमर पैसा, तोरे पैसा, जाना। नहीं, धर रखू, धर। हाय हाय, ढौआ। मरिए गेलै हमर काका बेटा के साथ। रहे दानंद। पागल कुत्ता रही, काट लेने, की कहू। रहे दा, हम मांस लेने आबै छी। जो जो नजमान, अहाँ ताबे बैठू, गप सप करू, बैसू घर ए में। आबै छी हमहूँ चौक पर से ताले पान उन खाइने। आइए भौजी, माछ तो हेबे करे घर में, भैया गेली फेनो माछ चुप। लाबे। अगाडि अगाडि बजे सुनते मेहमान में न तऽ फेर घुर के चलि जेतै कड़ाही ताके लागि। आबऽ दियौ लऽ कऽ। ई कोन का खियाइए देते तऽ घटि जते जेनाहिते तो बुझाइ। है सरलाही वाली छा, है सरलाही वाली, सरलाही वाली। हाँ दीदी। है घरे में रहै छ तऽ बैसतो नहि रहै छ। सुन न, कथी कहै छियौ? कहू ना। देखो न, फेरू ओहि रचना के साँझ चलि एलै। देखो न, घर में माउस झपने छियै आ ओहि कोढ़ीबा के चलते खाइलो नहीं पार लगे, ठंडा जेतै तऽ केहनो नहीं लगतै। या दीदी, भल तऽ गेली रहलक आ फेन चल अयलक। ये कथी कहै छी? हमर जे ननदि छोटकी लुखिया से फोन पर कहि देलकै य जे जीजा हमरा घरे माउस बनी है, आ तेहन दबकल जे दौड़ल चलि एलै य। या दीदी, अहाँ काला ओतऽ सोचै छी? ओकरा मुँहे लागल कह दू ना कि दुइये दिन पर दौड़ल आएम तऽ कोन एना खियाइत। ये सरलाही बाली, केना के मुँहे पर कहि दिए? हमर ननद ओकरा घर में बैसै है, आ काल्हि भने जे दुख पीड़ा देतै तऽ हमरा सबके देखल जेतै। या दीदी, अहाँ ओकरा मुँह पर नहि कहै चाहै छी तऽ हम अहाँके एगो आइडिया दै छी। कथी? कथी कहलियै? ये दीदी, अहाँ अगर ओकरा न चाहै छी मुँह पर कहैके तऽ हम अहाँके एगो सलाह दै छी। हे कन्या, कह न, कोनो उपाय एहन हो तऽ कहि दे हमरा। सुनू न, अहाँके जेहने घर रहब ओहने छोड़ के अहाँ सब गोरा चल जाउ, आ अहाँ अपने आयब साँझमे तऽ उ पैरा तकी तकी अपने भाग जायत। सहिए बात कहै छा। जाइ छी, इहे उपाय कर जाइ छी, आ माउस के कतौ चोरा छिपा के धऽ लेबै आ सब प्राणी निकलि जाइ छियै। हल्लू पेड़ा जाउ। पारी ताकि तऽ अपने चलि जेतै। कते देर भूखल रहतै हमरा घर में? हाँ, जल्दी जल्दी जाउ। अच्छा कने, जाइ छी। का सुखरा, सुखरा रे बा, सुखरा बुझाइए माउस आनि के धऽ गेल है, बनलो है गमक। अभी तक गमक अबिते है। सुखरा, ओ सुखरा, सुखरा छा? अब न कनिया, जल्दी जल्दी, सार के बेटा होती चलि आयल। फर्स्ट टाइम ओकरा चलते खाइ नहीं सकलिए। की कहू, भूख से तऽ बुझाइए पेट में चूहा कूदैया बाबू। चल न जल्दी। हमरा तऽ चल भूख खेबै। की अरे चल न, चल चल, जल्दी चल। जाइ छियै हम, खाली हड्डिया वाला पीस खाबै। पहिले हमरा लगा दू। जल्दी चल न रे। खेबै। जय शुक्रा रे, नजमान को उठाबी तेरा। रास्ता है लेकिन एको गो पीस नहीं। हमर जय मुरही चल। खा लेलका। रे, नजमान को उठा न पहले। जीजा, ए सार जीजा। की विचार पूरा सीधे? ई कथी है? ए माउस दिया कहै छो। ओ बड़ टेस्टी छलो बनल की, ताहि दुआरे दू दुइये पीस दू दुइये पीस कऽ कऽ के जे है से सभे खिया गेलो है। तू दुइये पीस दू दुइये पीस कोर फुटा 1 किलो माउस उड़ि गेलै। आइए अहाँ के कनको लाज विचार होई? अब जब घर भैया के नहीं देखलिए घर में तब केना चोरा के खा गेलिए सब हे? एना करा ना, नहीं कोनो बात, अब तो उ खिया गेल। इला ढवा दै छियो, हम लाया बजा। आ अगिला गेलो अपना ढोआ में। एना रहो ठंडा बात। इधर आ, आ ओई ढौआ के खरीद लिया जीवन में सार हमरा दूरा पर नहीं है सार। लाज शरम नहीं होयो अहाँ के की? पूरा ठुस ले लिया। नमस्कार। नमस्कार। लाज शरम होबे नहीं कहियो, निर्लज्ज। अगला की ले ले। गलती सलती माफ करब। भागना सार। गई देखली तो देखली ही ई वो हाथ तो होई वाले एकरे हम समय बीड़ी मरने पिटा के एकरे घोड़ी के। ए सुनू, हमरा भूख लागल है, ओई रस्ते में नहीं होई थी त हमरा मुरी नाती का केला हमरा मिला के। हमरा भूख जो लागल। चार अपने से खा ले पूरा चाट ले, चाट ले तो बिलाई कुत्ता बिलाई सब के चार झगड़ा कर। माउस नहीं खेले कराइए मजू ना वे कोन फुटा के भाग में ए निकल ओई चले। में ना धार ओई गरम खाबे, हमरा भूख लागल। हमरा अब भूख वही जगह लागल। खाए फेंक दे है। हमरा भूख लागल है। तो हुरो ना साई के तो बजा के खिया देले सब हे। ओई में से हम ढौआ लेके फिर जाई छी लाबे। हां, भर दिन हम माउसे बनाए हम छोड़ दे छी, जाई छी सरलाइए वाली से तरकारी मांग कर खा लेब हम।